बस हम एते कहि रहल छियै बुढ़बाके जे पैसा दिअ यौ जे अपना मायके भेजबै तऽ बाते नहि समझि रहल छै आँय नहि हमरा भाय छै नहि दोसर बहिन छै एकेटा हम मायके जे छै से एगो हम छियै तऽ बेटोके फर्ज निभेबै आ बेटियोके फर्ज निभेबै आ हमरा बाप तऽ नहि छै तऽ मायके के देखतै हमही ने देखबै से मनसा नहि मानै छै आब जे छै से घरमे कऽ दै छियै टंटा आ बंद करबै मर्दाबाके लेल भनसा अपने हम बनेबै आ खयबै एकरा हम जे छै से आब हम ने खाय लए देबै ने जे छै से बस आगे बात बढ़तै बैठल रहतै खाना बना रंग बिरंग के जे छै से पेट में लाउ कारण जलखै कऽ देबै। दिअ बज्जर जलखै खसा दिअ, हम देबो तोरा पेट में हम खाय लए दऽ रहल छी अहाँके टुनकी बारे खाय लए देख बज्जर हम खसा देबो टुनकी बा तोरा हम खाय लए देबो हम अपना लए बनेबै अपना लए हम जे छै से नहि अहाँके हमेशा जे छै ई दिमाग किया गरम रहैया गरम चीज तऽ नहि दै छी हम अहाँके खाय लए जे गरमायल रहै छी अहाँ ऐ यौ अहाँके तऽ बुझैके चाही हमरा मायके ने दोसर जे छै बेटा ने बेटी छै एकेटा हम छियै तऽ हम बेटोके फर्ज निभेबै बेटियोके फर्ज निभेबै हमर बाप आइ मरि गेलै तऽ बापोके फर्ज हम निभेबै तऽ हमरा मायके जे जरूरी भऽ गेलै हन आ पैसाके तऽ किया नहि अहाँ दऽ रहल छियै ज्यादा तऽ नहि अहाँके पैसा कहलहुँ आँय 40,000 कहलहुँ दै लए तऽ तहीमे अहाँके जे बोखार लागि गेल आँय पेटमे दर्द एकटा उठि बात गेल। हमरा कहू कि हम घरो चलाउ आँय अहाँके माय बापके लेल जे छै कहियो 40,000 कहियो 50,000 कहियो 10,000 रुपैआ हे हम दरभंगा महाराज छियै आँय दरभंगा महाराज अच्छा चुप रहू दरभंगा महाराज नहि छै तऽ घरेके आदमी छी अहाँ लए हम खाना नहि बना सकै छी अपना लए जे छै से कोबीके भुजिया आ परोठा बना लै छी आरामसँ खा लेबै आ पलंग पर पड़ि रहबै लेकिन हम मर्दाबा तोरा लए नहि बनेबू नहि तऽ चुपचाप चलि जो ओ तब खाना बनबै लए हम दोसर बहु करै लए जेबै नहि तऽ एहन बहु के राखि कऽ कथी हेतै आ एहन सएह के लऽ कऽ की हेतै सएह बात छौ ने हाँ। आँय? एहन साइंस यदि तोरा नहि जरूरी छौ तऽ एहन बहु के लऽ कऽ हम की करब आइ तऽ तू अलग रह हम अलग रहब हाँ। बुझले ले भइए गेलौ आब हटा ए ई भेलौ भऽ गेलौ ने ऐसे एम्हर तोहर रहलौ ऐसे एम्हर हमर रहल बुझलही आ नहि तऽ एम्हर हम रहबो एम्हर तू रह रे आइ तऽ भऽ मर्दाबा गेलौ तैने ओहि लए हँ कोनो जे छै से हमरा कथी बिगड़ि जेतै आ कथी टेर भऽ जेतै हँ तऽ जो एम्हर आँय? जो हट ओने जेबै हँ देखियौ। जो एम्हर जो उनकी बात कहलकै हमे जे। ने रहबै हँ हाँ? लेकिन पाइ नहि देबो आइसँ हम अलग तू अलग तू अपन बना के खैया हम अपन बना के तखन तऽ बुझबी ने जे मर्दवा के महत्व की होइ छै हैं? ठीक छै हमरा पाइ नहि देबै तऽ छै ने पूरा गाँव हमहूँ जे छै से तोरा आँखि के बीज हाँ, जो ना। छोड़ा के हम हाँ। राखि दै छै टटीबा जो आइ से बनबैत तू रहब फ्री हमसब। छै बुझी हम तोरा तलाक दऽ देलियौ जो हटा ओ हाँ आ तू बुझिया जे आइ से हमर बहू जे छै हाँ, से नहि हटा। छै बनबैत रह तू भनसा कहलकै बे आ देखी हमर जे छै से आगे की काम करै ई छी नहि छला हाथ हम भूखले रहै छलहुँ हँ भूखले रहै छलियै हमरा कि भूखले रहै छलै पाइ दियौ हिनका 40,000 रुपैआ हिनकर माय छहर महर करत आ हम एहिठाम जे छै कमा कमा के आनि कऽ एकरा हाथमे दियै आ मनी ऑर्डर करतै माय बापके नहि हेतै जाइ छियै टोला पर बहुत दिन गेला भऽ गेलै ए सुनू सुनू की की टोला भेल? पर तऽ घूमै छियै हँ तऽ आ टोला हमरो- पर से लोक समाद पठेतै तऽ नहि हँ। जेबै लोक लगमे ठीक हमरा छै लगमे कोइ एतै अहाँ जकरा लगमे टोला जेबै? घूमू मोहल्ला घुरू जहाँ मर्जी तहाँ घुरू अरे की कहऽ चाहै शहर छथिन घुमू। एतेक बजै छथिन शहर हैं? घुमू टोला लेकिन घुमू, हमरो मोहल्ला जे घुमू। लेने छियै टका हाँ। ओ टका कहिया देबै एगो हैं? चीज सुनत पहिले टाका लेलियै रुपैआ लेलियै हम बुझलियै जे हम लेलियै आँय तऽ जखन हिनकर लेलियन तऽ परसुओ खिन घरे गेल रहथिन तऽ कहलियनि जे अभी नहि छै होइ छै पैसा तऽ दऽ दै छियनि अभी घरमे बहुत मजबूरी छै ककरो कोइ मतलब मजबूरिए लै छै होइ जल्दी छै ने। आब आँय? कहिया होतै कहिया ई साल होतै? लगे वाला है साल लगे वाला, साल में सुनत। डेली अहाँ टाइम लै छियै परसू दऽ देब तरसू दऽ देब सुनत तऽ डेली कहू टाइम लिअ एक मे एक बेर डेट हिनकर फेल भेल छनि हमरा पता छै लेकिन एहि दुआरे फेल भऽ गेलनि जे हमर एक्सीडेंट भऽ गेलखिन ताहि दुआरे नहि देलियनि पैसा ताहि लऽ कऽ हमहूँ से अंठा पहिले देली। कहू, तऽ गाँव लेकिन समाज के लोक सुन- मदद करती ए, है बा- केना बजै छथिन बिना केना मददक अहाँके पाइ देलहुँ। मदद बिना केलहुँ तब ने मदद पाइ। के तऽ फेर एना ई किया साल- बजै छथिन ठीक भऽ जाइ छथिन हिनका पैसा लऽ कऽ दऽ अरे देबनि साल लागि गेलै तऽ फेर साल ठीक केना लागि भऽ गेलै जेतै ने। आँय? साल लागि गेलै एक महीना के डेट लेलियै ने एक महीना में दऽ देबनि पैसा तऽ एना रोज रोज खोजथिन रास्ता पेड़ा खोजथिन अखन देखथुन कते इमरजेंसी से जाइ छलियै हमरा रोकि देलखिन आब तऽ ओ काम हमर नहि होतै से कहत पहिले जेकरा आँय? घर में इमरजेंसी रहते जेकरा घर में हालात रहते उ पेड़ ओढ़ के सज धज के नहीं जेते गांव में गांव में टोले टोले एगो घूमे चीज ले सुन कऽ, एगो चीज की गुदरी कहूं गुदरी अहाँ दूगो साड़ी कहू। पहन लेतै हैं? अहिना विदा भऽ जेतै की बुझथिन एकरा बड़ तब दुख कहतै छै। मुसीबत में आ है। टिकली सिंदूर आ- बिंदी लोग के सोहागिन के चीज छियै आ पहन लेलकै हिनकर ओ। कनिया जे निकलै छनि तऽ एनाहिते भागि जाइ एना छनि नहीं जाए हैं? टहला मोहल्ला नहि, घूमे ला टहला रंग धज मोहल्ला के सज के नहीं जाए है सिंदूर पर आ मेकअप हैं? पर नहि जायल करऽ से केना कहै जेबै छियै, मेकअप नहि पर? तऽ जे नहि से कऽ तऽ पाइ हमर दऽ ने दिअ। तखन से प्यार से जे ई- बात करै छियै प्यार तऽ से- की होइ छनि जे माने एकरा माथा पर चढ़ि जाइ हम हम कपार पर प्यार चढ़ि कऽ ओ तांडव इहा करी हम। प्यार से बात आँय? कऽ के हमरा से पाइ हटल से लिए बात तऽ आ पहिले। टल्ला के बाद आँय? अहाँ के पीछे हम दौड़े एना छियै नहि, टल्ला कुत्ता नहि, नहीं दौड़े हमरा छियै हम टाललियै हैं? ना, आ फेर मुँह सम्हारि कऽ बाजल करत, मुँह सम्हारि कऽ नाच, नहि। डांस, एना, एना करै हमर छथि, पैसा ना। शाम तक चाही तऽ पैसा चाही, नहि कोनो देब हालत मे हम, चाही। हम नहि देब। कहबै की जे 600 रुपैआ यऽ आ दिअ राशन हमरा दऽ दे दीदी गोर लगै छी की हाल हँ की गोर लगबै हमरा तऽ घरके लीला एहन भऽ गेल जे लोकके साउस ननैद दियाद बाद दुख दै छै ने तऽ बर्दाश्त करै अहाँके छै तऽ कोनो छितो नहि यऽ गोतिया दियाद लेकिन हमर बजर खसुआ से छै ने ओ तऽ गोतियो दियाद सब बढ़ि कऽ करै छै की कनिया भेलै आब अहाँ कहियौ कनिया हमरा माय के ने भाई छै ने बेटी छै दोसर ने हमर बाप छै दुनिया में तऽ सबटा करनी तऽ हमरे ने करऽ पड़तै हँ देखियौ बेटी छै आँय? छियै तऽ हिसाब से तऽ अहीँके देखऽ आ पड़त से जाकऽ एहन जरूरी हमरा मायके भऽ गेलै एहन इमरजेंसी भऽ गेलै तऽ कहलकै गेल ललमुनिया 40,000 रुपैआ दे आ ताहि लए जे टुनकी बाके कहलियै हन लोकके जमाए जे छै से बेटा दाखिल होइ छै आँय कहै छै बेटीके दऽ कऽ हम जमाए खरीदलहुँ आ से जाकऽ जे छै से एक बेर नहि बात मानै छै ताहि लए जे कहलियै 40,000 रुपैआ मायके भेज दियौ ताहि लए एक सए गाड़ि दिअ लगलै आ की केलकै हन कनिया की कहूँ ढड्ढीके लऽ कऽ आधा कऽ देलखिन कहै छै गे मौगी तू ओने रह आ हम एने रहब हम भीने बना कऽ खायब माय गे गे साँय बाँह में कहै छै गोतिया दियाद में तऽ बँटवारा देखने छलियै साँय बाँह में तऽ पहिने पहिने सुनै छियै हँ कनिया आब हमरा जीनाइ आ ये, मुश्किल आ कऽ 4 दिन देलक। पहिने तऽ जर्सी गाय बेचलियै 60,000 में तऽ दऽ दितियै ओही में से पाइ गे मे मर्दावा हमरा जे छै से रखने छै सब पैसा तैयार कऽ रखने छै वएह तें ने हम एक कहलियै तऽ जे ओहिमे दूध सब ला गेली दीदी अहाँ नहि रही से तेना भैया बजलखिन जे हम की कहू हम चलि अयली ओ छेबे करे कनि कहलहुँ कि जे मिलत ने तऽ कनि कहबै बजर खसुआ केकरो बात नहि मानै छै अच्छा टाटी भेंट होइथिन ने तऽ हम कहबै देखियौ माय बापके नहि देखतै बेटे हँ, देखतै बेटी ठीक नहि छै। देखतै बुढ़वा बुढ़ारी में घिउ ढारी करे बूढ़ भेल जाइ है नाक लागल जाइ है हौ काका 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 घंटी काका तोरे घर जाइ छलियै हमरा एहिठाम हँ की तोरा बात बारे में कुछ कुछ सुनै छियै हमरा घरे में कथी रो एते नामी गामी छ बड़ बुजुर्ग भऽ के हाँ आ बुढ़ारी में जे बहू से झगड़ा करै छ आब आब भीन जे खाइ छ तऽ नीक लगै है आँय अरे एकटा बात कह हमरा घर में की होइ छै नहि होइ छै कते नून पड़ै छै कते हरदी पड़ै छै हम खाइ छी कि भुखले रहे ई बात तोरा सबके पता कोना चलि जाइ छौ हमरा नहि पता छलै ललिया नहि है ललिया छोरी से हमरा कहलकै जे एना एना बात जे बुढ़बा के आ बुढ़िया में दुनू में झगड़ा भेलै हन से भीने खाए बुढ़ियो भीन खाए बुढ़ो भीन खाए एक बात बता लोक जर जुआन रहे तऽ भीन खाए आ बुढ़ारी में केकरा लए भीन खाइ छै तोरा ललिया कहलकौ हँ हैं ए जे छौरी सात घर में जे छै से आगि लगेने छै से तोरा कहलको रौ हैं? हाँ हमरा कहलकै हमरा पता चललै लेकिन ई सब नहि करऽ बुढ़ारी में नहि ठीक लगै है नहि नहि हम की करै छी नहि करै छी बौआ रे अपना घर दिस देख हम की करै छी भिन भेलहुँ कि नहि भेलहुँ एते चिन्ता तू नहि कर चिंता केना नहि करबै आइ हमरो बहू है हाँ। हमरो से झगड़ा करतै जब तू बूढ़ भऽ के झगड़ा करै छ श्याम में तऽ हमरो बहू हमरा से झगड़ा करतै ओहो कहतै कि हम तोरा से अलग होबू आ श्याम बहू में कहीं भिन्न भेलै हँ लोक दै दियाद में रे भिन्न होइ है सुन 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 हाँ हम अलग नहि छी बुझली ना हाँ। आ तोरा कान में जे सुइया धऽ देलकौ जे अलग छै ई बात बिसरि जो अच्छा तऽ अलग नहि छह नहि। संगे छह हाँ तऽ संगे नहि छियै तऽ ठीक है संगे छह तऽ नीक बात है ने इहे बात सुन लिया तऽ हम तोरा कहै नहि लए नहि तू पूछले किया हमरासँ पूछलियै एहि दुआरे गाँव समाज में तऽ लोक गाँव पूछतै ने। समाज में पूछै नहि छै दोसर जहाँ ने किछु कहला के भार से उड़ि गेल देखा भिन्न नहि खइहा अगर भिन्न भऽ गेल छह तऽ संग भऽ जइह संग भऽ जइह बताबऽ तऽ बुढ़ौती में बुढ़वा सठिया गेलै हन आँय की भेल हौ ए की भेलै हौ हैं? अरे ई लाली ने हा हाँ से हमरा मिलल रहे ओ कहलकै घंटी का कहा हाँ हाँ से दुनू प्राणी में झगड़ा कऽ के भिन्न भेलै हन आ किया भेलै से बताबे चल मतलब घर वाली घर वाला भिन्न मतलब भेलै। भिन्न भेलै हाँ। पहिला बेर लोग सुनै छियै। बेटा पुतोह भिन्न होय तऽ लोग बुझे जे बेटा ए, पुतोह भिन्न भेलै घर- घर वाली आ घर वाला में पहिले दिन सुनै छी ओ घंटी बुढ़वा तऽ सब दिने बुझलक कंजूस है ओ तऽ आ ओकर घर वाली खर्चीली मतलब उ नैहरा पठावे ला पैसा ओकरा से मांगे बेर बेर मांगे तऽ बुढ़बा तंग आबि के कहलकै भीने भऽ जो तू अलग हम अलग नहि तू छ कोइ आ नहि हम छियौ तोहर कोइ बुझा जेना डिवोर्स नहि होइए तलाक हाँ, तेना तेहन हो टाइप के गेलै। हाँ आ, उ औरत एहन है कि भरि दिन में पाँच बेर सिंगारे पेटार करे है हाँ। हैं? हरदम देखबै एकदम जिसे डेट में रहल आ बुढ़बा तऽ कमाइत कमाइत केना केना रुपया कऽ के जमा करे है बुढ़बा से तऽ बुझते छ आ बुढ़बा के अगर तंग करतै बुढ़बा तऽ नीके करे है वएह ने ओते जे खर्च केला ओकरा देतै आ ते कहाँ बात आब देतै? ओकरा ने अथी है आब अकेले अकेले खेते बुढ़वा हाथ झरकेते उ बात केहन लगते तऽ औरते ने ओकर गड़बड़ेलकै ओकरा पाइ जे बार बार मांगे कहाँ से पाइ देतै ओते हैं 40,000 इहो बात 30,000 ठीके 50,000 कहै ने छह। मांगे है उ हाँ। ठीक बात भेलै ओकरा शासन केलकै ओकरा ठीक है कुछ दिन बाद फेर मेल भऽ जेतै दुनू अच्छा जा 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 हाँ जा ठीक है जाइ छी खेत देखै लए दीदी गोर लागै छी खुश रहू ठीक छी हँ ठीक छी ही नीक कतऽ जाइ छथिन छी हँ हमहूँ ठीक छी तहन ने भेट भेलियै से गेल कहू छलियै पहिले। दोकान कहलियै हँ से उ लालमुनिया दीदी नहि छथिन हँ से भेंट भेल छलखिन हँ अच्छा तऽ तऽ की भेलै गजबे हुनका? गजबे लीला की भेलै से कहै छलखिन की जे आब बेचारीके नैहरामे भाय नहि छै बहिन नहि दोसर छै एकेटा इएह छै तऽ माय बाप बूढ़ भऽ गेलै तऽ ओकरा देखना जरूरी नहि छै की तऽ देखतै बेटे नहि। देखतै दीदी बेटा बेटी नहि देखै छै जा तऽ बेटा रहतै तहन ने देखतै वएह ने। आ जकरा बेटा नहि छै तऽ बेचारी- बेटिए ने देखतै उएह ने बेटा आब छै ओकरा से मायके कहू बुझाइ पहिले। घर तर बनाबैके छै भगवान जाने कोन काज छै तऽ पाइ कौड़ीके जरूरी भेलै हँ। बुढ़बा तऽ एते लगानी ब्याज लगबै छै अहाँके तऽ बुझले यऽ लगबै छै कि आ ये चारि पाँच दिन पहिले की कहलकै जे गाय बेचलकै 60,000 मे एक पौआ दूध लाबऽ लए जे गेली हाँ। से बुढ़िया नहि रहै आ बुढ़बा तेना लिहुच के बाजल हम तऽ बेटी पुतोह नहि रहिती तऽ बेइज्जत कऽ दी बुढ़बा तऽ देखै छियै मछली घर से घी निकालै से कहै छै कि दनी टाइट लगा देलक कहै छै आब आँय? एम्हर तू रह एम्हर हम रह जा घर वाला घर वाली में भिन्न भऽ गेलै हम कहलियै की दीदी जाय, तऽ गोतिया करल दियाद- लीला भेलै। गोतिया दियाद में तऽ बहुते सुनने छलियै या आँय? लेकिन सब हम ई बंटवारा नहि कहियो सुनने छलियै कहियो सुनने छलियनि से ओ बटवार झगड़ा लोक के भऽ जाइ छै 2 दिन 4 दिन बजा भुकी बंद भऽ मारबो जाइ करै छै नहि कि दुनू। बजेलक देखियौ तऽ आन चीज तऽ जे करै छै से करै छै ई भिन्न जे भऽ गेलै से केहन एकर लीला केलकै से बेचारी पहिले कोने कहू छलियै तऽ कहै छलै कानतै केना नहि मर्दाबा भिन्न कऽ देलको बेचारी कतऽसँ खेतै पीतै की कतऽ से, करतै से वएह पहिले ने। कहू तऽ मर्दाबे आनि कऽ देतै तहन ने औरत खेतै पीतै घरमे मर्दे देतै तहन ने साउसे छै ओकरा देख रेख करबै बेटा नहि छै तऽ भऽ सकै छै ओतऽ के सम्पत्ति लिख दौ तोरा तऽ ओएह ने की? देखबै तऽ ने। करबिही तहन ने लिखबिही नहि तऽ जे करतै ओकरा तकरा लिख देतै लिख देतै। नहि ठीक छै तऽ आओर सब ठीक ने घर दुआर में हँ आओर सब ठीक छै अहाँ ठीक हँ, छी ठीक बौआ छै। सब ठीक अछि दोकान गेल छली से 600 कहू रुपैआ बाकी छलै मन से पाइ पठलकै तऽ दे देलियै की भने दऽ ककरो देलियै। देने रहबै तऽ ने फेर खबै तऽ समाज में लोक के दै है ले है तहन ने देखै छै व्यवहार बनल रहै छै आ देबै नहि आ लेबे करबै खाली तऽ के देत के लऽ केओ देत से पहिले ठीक, कहू, आयब ने केओ नहि घरे? देत। के हँ आयब अहूँ आयब हमरा घरे हम आयब आयब। अहाँ नहि आयब किछु नहि हमरा फुराइ दैया से नहि चाची हँ यौ बौआ की सुनै छी घरमे की सब करै छियै बुढ़ारीमे अहाँ सब जे है नाटक केने छियै बौआ आँय? कहै छै अपन घर के घटी आ पर घर हंसी हम की बताउ लोक के दियाद बाद से कोनो जे कष्ट होइ छै ने तऽ समाज लोक के कहै छै तऽ समस्या समाधान होइ छै लेकिन हमर बजर खसुआ घरे वाला एना करै छै आब अहीं कहियौ बौआ जेनाकि आब अहाँके कनिआँके मानि लिअ अगर नैहरामे जे कोइ नहि रहतै नहि बाप रहतै नहि भाय रहतै नहि दोसर बहिन रहतै एकेटा अहाँके कनिआँ रहतै तऽ की ओहि साउसके नहि देखबै देखभाल किया नहि करबै आँय? आँय? लेकिन भीन कैला भेलियै से ने सोचू भीन कथी ला खाइ छी ये बौआ हम घरवाला- कहलहुँ की अहाँके चाचाके जे देखियौ नहि हमरा मायके बड्ड जरूरी छै से 40,000 रुपैआ भेज दियौ आ ताहि खातिर टुनकी बा की कयलक हन जे टंटा खरीदलहुँ जे अलग हम जे छै से भनसा बना कऽ खयबो लेकिन आब तू अलग रह हमरा अलग तऽ फरकी नीक लगा करै छी देलखिन। ने गाँव में पूरा गुदगुद भऽ गेलै हन आ कि बूढ़ा बुढ़िया दुनू भीन खाइ है बुढ़ारी में ई सब नहीं शोभा दैया बौआ, आँय? तऽ हमर लोक की बेटा गलती पुतोह रहै तऽ बेटा पुतोह से भीन खाइ है लोक दै दिया से भीन खाइ कि श्याम बहू से कहीं हम भीन की- खेलकै हँ जे गाय बिकले हन आ केनियो दिन नहि भेलै हन आ सबटा 60,000 रुपया तहिया के रखने छै बुढ़वा अहाँ नहि सब दऽ एना रहल छै। नाटक करै छी गाँव घर के लोक सब कनिया मनिया सब सिखतै अहीं सबके चालि बौआ हम की करबै केना अहाँके मिलत अहाँ हमरा तीन लाख भेटल ठोक दऽ छल देबै। हमरा भेटल छल तऽ हमरा कहाँ कहलक हमरा कहै छल कि नहि जे तोरा के कहलको झूठ बात एना ओना कहै छल हमरा। हमर नाम अहाँ कहबै आब हमरा कथी के डर यऽ कहबै अहाँके कनिया कहलक हन तीन लोहिया थूक दऽ देबै बजार खसुआ अच्छा टुनकी ठीक बा है हम कहि मर्दाबा देबै के। भेटत तऽ। चाचा जयराम जी की के हाँ जयराम जी के कुशल छियै ने हाँ हाँ अपन कुशल छ ने हम तऽ कुशल छी अच्छा अच्छा अहींके कुशल कुछ डगमगा रहल हन हमर कुशल हाँ ए हमर कुशल कतबो किया डगमगायत कते चिकन तऽ छी घरक स्थिति घरमे की भऽ रहल हन ई जे सुनै छी हम कथी सुनै छी से दुनू प्राणीमे जे भेल हन अहाँके खटपट जे भेल हन से ई किया भऽ गेलै ने हेलो एकटा बात हमरा कह तोरा सबके आओर दोसर कोनो काज नहि छौ हैं इएह लफुआगिरी करऽमे तोरा सबके बड़ा मन लगै छौ हम- अरे सुन। सुन हमर बात पहिने सुन आब आवाज। धिया पुता नहि छै हँ जे एम्हरके बात ओम्हर एम्हरके बात ओम्हर आब कनि सियान भेलै। हँ, दोसर के घर में की होइ छै ताहि दिस बेसी ध्यान नहि देल करी। हमरो केओ कहलखिन तब ने अहाँ कहलहुँ। केओ हन कहलखिन। तऽ एहिमे एहिमे की दिक्कत अहाँके? आब दुनू पर कहै जे श्यामो में झगड़ा पंच भेल लबड़ा। नहि नहि, तऽ दुनू हम प्राणी तऽ श्यामो अलगे भऽ गेलहुँ तऽ तोरा सबके करेज किया फटै छौ? किया फटै छौ करेज? हम हैं? नीक बात कहै छी ने कि मेल भऽ जाओ, किया अलग रहब दुनू नीक प्राणी? बात कहै छै। हैं? गाम के कहबै का भेला जे हमरा एला उपदेश दै ला? अयो चाचा, गाँव के बुझबी आदमी तऽ अहाँ छियै, अहाँ जब एना करबै हम तऽ आगे अपना अपना घर में किछु करब, बुद्धिजीवी छियै। हाँ। हँ तऽ छियै। तऽ छियै तऽ टाट हैं? कथी ला लगलै दुनू प्राणी में? टाट लगलै। हैं? किया लगलै? तऽ तें ने कहलहुँ कि अखनो जे है से रास्ता बचेलहुँ, पत्नी से मेल कऽ के एक जगह रहू। मेल कऽ लिअ, हैं? हैं? पत्नी से मेल कऽ लिअ। आखिर बीच में टाट लगा देले तू रौ, खाना अलग हमर बना, हम खाना पत्नी अलग छै, बना। हम ओकर घर वाला छियै, हम सब किछु करबै, एहिसँ मतलब नहि राखल कर। हँ, तऽ धीरे धीरे गाँव में अहाँके बात बढ़ि अहिना रहल है साल ने? मंगला भेटल। हाँ। हैं, बड़ा प्रेमसँ गप केलक, सुनै छियै एना भऽ गेला, एना भऽ गेला। उचिते ने कहत अहाँके। उचिते एहि नहि तरहके कहत। बात भेल तब ने कहलक अहाँके, आ नहि हेतै अहाँ एते दिन कहाँ कोइ कहै आ ओ छै? ललिया छौड़ी जहिया भेटतै ने, टांग तोड़ि देबै ओकरा हम। सौंसे गाम में जे छै से हमर खिदांस ई तऽ केने अहाँ अपना फिरैया। घर के मैटर आब अहाँ घर के में, हँ तऽ हमर घर के मैटर अछि तऽ आ मिल- हमरा घर के मैटर में नहि पड़ू। आ मिल गेलहुँ तऽ कहि देलहुँ, आब खुशी अहाँके, आब अलग रहू आ सटि के रहू, ओहिसँ हमरा की भऽ सकैए? सटि करब। देखै छियै बौआ कतऽ गेलै। ओ काकी, कतऽ जाइ छथिन? जाइ छियै दूरा पर। ओ, लाली भेंट भेल छलै बुझलखिन, ओ फेकना के कनिया नहि छै? हँ, तऽ की? से- की कुछ कुछ कहलक? कुछ कहलक कि हिनकर बहुत दुख तकलीफ कहलक, से कहत पहिले सुनि कऽ तऽ बहुत कष्ट भेल, लेकिन कहत जे ई चाही काका के जे एहि उमरमे जे एना करै छथिन। कहाँ दिन सुनलियै ने भीन कऽ देलकन। की कहूँ कनिया, कहै छै अपन घर के घटिया पर घर हँसी बजर खसुआ टुनकी बा। हमर घरे वाला एना करै छै तऽ दुनिया लोक तऽ सबटा चुटकी लेबे करतै ने। चुटकी नहि लेलियै ने हम कहै काकी, छी जे बुझलखिन? दियाद बाद से लोक जे छै कोनो चीज होइ छै तऽ समाज लोक ओकर समस्या खत्म करै हँ, छै, समस्या हल लेकिन करै हमरा छै। तऽ घरे वाला अथी करै छै तऽ हम की करियै? देखियौ, हमरा नैहरा में हमरा मायके हम अकेले हम बेटी छी, कहलक ने हमरा है भाय हमरा, छै ने बहिन बुझल छै कोइ छै, तऽ तें जे छै कनि पैसाके जरूरत भेलै, कहलियै 40,000 रुपैआ दियौ हमरा मायके। आ से टटीबा मुड़ी मचरा हमर घरवाला कहै छै हम से किया देबो? एगो रहै छै जे नहि रहै छै पैसा, कहै 60,000 रुपैआ हाथमे रखने छै। आ से की केलखिन, ओहि लए कहलियै तऽ की केलखिन, अङ्गनामे फरकी लगा देलखिन, कहै छै ओन्ने तू रह, एन्ने कहलक हम रहबो। सुनो तऽ, कहलक है लाली हमरा सबटा बात जे 60,000 मे गाय बेचलकै हन आ पैसा हाथ में रखने छथिन, आ हुनका भाइयो नहि छै, तऽ भाय नहि छै तऽ बेटा बनि कऽ तऽ इएह सबटा करथिन आ बापो ने, नहि से छै पहिले हमर। आ बाप नहि छनि तऽ ओहि बेचारी के के देखतै? आ तखन जे नहि करथिन तऽ जे करतै तकरा लऽ कऽ देतै, से कहत पहिले। तऽ ई बुढ़बा बुझै नहि छै, नहि कानौथुन। बिजली बुझलखिन की करथिन से एहन कह, जकरा घरवला कपार केकरो मे नहि नसीब मे लिखल, लेकिन ई बुढ़वा के ई 10 गोरा के कहथुन, 10 गोरा बैठ कऽ हुनका कहतै, लिबेतै जे किया केना समाज मे एना रहि कऽ केकरो एना बात अथी करतै। कहलहुँ की नहि? कनिया, अहाँके बेटा तऽ तीन लोहिया थूक धऽ देबै हम तऽ मर्दा। सबके एकेटा हो बात। घंटी काका हो, केहन छ? ठीक छ? हँ, ठीके छी। ए हो, की? 4 दिन के जिंदगी है। हँ। आ ई जे सुने छै भिन भिनाज भेला हमर पति पत्नी में, से तोरा नीक लगे है ई? सर ए? जकरा जकरा देखत एतबे बात। कौन एतबे है? बात। तऽ मारऽ किया? एतबे बात। किया हम भिन भेला? हमर पूरा गाँव में जिंदगी हल्ला। 4 दिन का है, हैं? रे तू मेरे ले तो ए, हम हमर क्या मरबै? जिंदगी 4 हम दिन क्या का है। मरबै? हैं? ककरो कोई कहते नहीं भिन भेला तऽ कहिया रे हमरा मारऽ किया होतो? हमरा घर में की होइ छै तोरा कोन मतलब छोड़े? किया ने मतलब नहीं रखतै? करिया हैं? सार कोन मतलब छौ? कहै छै, ज्यादा मुँह नहि लगाबऽ, बुझलक कि नहि? ज्यादा सार गाम में निकले छी सबके एतबे बात। हाँ, तऽ सबके भिन पता है, भऽ तऽ कहता गेल, नहि, हैं? हैं? दही कर हमरा बहू के 40,000 रुपया। हाँ, हम किया देबै? सठि जेबै। बहुत तोहरा, हाँ, हम किया देबै? चल, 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 ए, चल हमरा संग। हम किया देबै? आँय? ज्यादा अथी करे छथि। जकरा देखियौ सर बोरा भेटल। हाँ? हाँ, कहबे करता। बा। बुढ़ारी में जे करबा भिन भिन बुढ़ारी तऽ में। कहबे करता। एकटा बात कहि दै छियौ। हाँ। हाँ, हमरा माथ पर जे छै ने हाँ। अखन टेंशन के भूत सवार हाँ, छै। उ टेंशन अपना हाँ, घरे वाली पर अपना झाड़िया, घर बुझला कि नहि? हमरा लग नहि चलता। पूरा गांव में सार भिन की भऽ गेलियै, हाँ। सबके बिढ़नी लागि गेल छै। लगले तऽ लगते नहि, ओना हेला किया ज्यादा अथी कर छै। चलि जाउ चुपचाप। की हौ? बड़ा गुनगुना जा रहल की छै। गोरा काका, की हाल है? और ठीक छै, तू अपन सुनाब। कहाँ रहै छ तू? तऽ भेटो मुलाकात नहि करैत रहै छ। अरे, भेंट में चौके चौराहा पर रहै छी, तू अपने घुमैत रहै छ जहाँ तहाँ। गाँव घर में जे ई सब तमाशा होइ है, जे ठीक भऽ रहल है? अरे, ठीक आँय? नहिए भऽ रहल है, ई तऽ बहुत गलत भऽ एक रहल बात है। बताबा, जब बूढ़ भऽ के दुनू श्याम झगड़ा करे आ भीन खाइ है, तऽ हमसब तऽ जर जुआन छी। जर जुआन छी। हमर सबके बहू की करतै? हमर की, हमरो बहु जे से कहै एना एना बात है जे आब बताबऽ कि हमरो टेंशन बढ़ि गेल हन। आ तोरो बहू कहै जे भीन खायब? बिन खायब, जे एना करऽ ओना करऽ, हम जे से आ बात नहि- बताइए, बहू जब अकेले खेतै तऽ सैं अकेले बना बना के खेतै? हैं, मौगी तऽ बनाइयो लेतै, आ सैं केना हाथ झरकेतै चूल्हिया? शादी विवाह जे लोग करे है जे अपना सुखे द्वारे ने, जे भाई खाना पीना बना के देत परिवार हमरा खिया टाइम पर, ई तऽ उल्टे भऽ रहल है। उहे ने कहै छी, गंदगी फैला रहल है बूढ़ा बुढ़िया दुनू गाँव में रहि के। तऽ इएह बात ने देखऽ के जे केना की होतै। आइ तऽ भेटता तऽ तू बुढ़बा के समझा दिह, आ नहि तऽ चल ओकरा घर पर। हम झाड़ि देलियै, बढ़िया नहीं भेटल छलै हमरा। बुढ़वा के बतेबे हम। अरे भौजी। की भेल बौआ? ए, गुस्सा तऽ तते लहरल है ना। क्यों, हम की कैलियै? अहाँ पर नहीं, ए उ घंटिया सार पर गुस्सा लहरल है। की भेलै, अहाँ ओहि दिन हमरा बतेलियै कि घंटी बुढ़वा भिन्न भेलै हन। हाँ हाँ। इएह बात हम कहलियै, काका हो, सुनै छियै भिन्न भऽ गेला, 4 दिन के जिंदगी है। आ मौगी से? आ मौगी से भिन्न भऽ गेला। सीधे पकड़लक हन, काला दू तीन पेना मारलक उ जे बुढ़वा डंटा रखै ओहिसे। गुस्सा तऽ तेहन कि ठोठ लगेर दै छी ओहे पर। रगड़ चैन देलियै। ए, बूढ़ सूढ़ जे छलै होइतियै से तें। देखल जैतियै। लेकिन फेर बहस केलक, तब मन होल कि हम मारै छी, लेकिन कहलियै हन देखा देबऽ, ई महगा पड़तऽ। आ ये गलती करै छी तऽ गाँव घरमे लोग गलत नहि कहतै ओकरा, नीक किया ने कहतै? कहतै? आँय? आ से अहाँके मारत? वएह ने कहै छी, ई उचित है? अहीं छलियै जे सही गेलियै यऽ। हमर से जे ए। रहितियै तऽ भादो के बेंग जकाँ ओकरा कोकियाबऽ लगतियै। हमर तऽ बुझलियै? बेटा बुझ देतै, ओकरा थोपिया देतै, लेकिन हम घर में नहीं कहबै, ई तऽ जाय हम दियौ, अकेले। पहिला दिन छलै, बर्दाश्त करू। हाँ। आ तकरा बाद दोसर दिन एहन करत, अहूँ पीठी के मैल छोड़ा देब। ठीक है। हम अलग की भेलहुँ? सबके बिढ़नी काटि लै छै, पचैया काटि लै छै सार सबके। अरे गई, ए मार मार, आइ गई है। कथी? ई सौंसे गाम में ढोलहो पीटे छै आँय? आ कि हमरा बुढ़वा अलग कऽ देलक? हँ। रे आँय? मर्दाबा, आँय, जेहन करनी तेहन भरनी। हमरा अलग ने कैली हन तऽ कथी तऽ अलग कैली? हँ तऽ तऽ नहि जोड़ा कहबै। जे गौआ सबके कहलियै, साँइ सबके कहले हँ। हाँ। आँय, तऽ देलकौ ने 40,000 रुपैआ देलकौ? देखी आँय? ने किया हमहूँ जाइ छियै। आँय? आइ कोनो दोसर अथी छै? हँ, कहलियै हन ओ ललिया के। अरे जे तोरा के कहलकौ ललिया? हँ। आँय? ओकरे हम गई। कहलियै जाकऽ। घर वाला तऽ ओकरा डर से दिल्ली कलकत्ता पंजाब अगोरने छै। ओ। आँय? आ तकरा से कहलियै तो बुझियौ ने, ओकरा पैसा के कोनो कमी छै? तऽ देलकौ ओकरे ने? बात करियै हन। देलकौ आ ने नहि, 40,000? आँय? भेजने देलही मनी आडर? 40,000 आब तक समझ लियौ जे 40 से कितना जे छै से हमरा कै लाख रुपया आबि जेतै। एहि घर के बात करि रहल छी, इएह बेच कऽ चलि जेबै नैहरा, दऽ देबै अपना ई माय के। घर बेच देबही? हाँ। तोहर बाप बना देने छौ घर? नहि, तोरे बाप बनेने छौ। देखी ने, आराम से आब बाप रहबै। बनेने छौ घर? आराम से जे छै से सब बेच बाजि दै छियै। बेच बाजि भिन्न भऽ कऽ नहि। रहबै। हमरा एकटा कह, हमरा तोरा बीच में झगड़ा कथी के? आँय, कनिकबो ठंडा दिमाग से तू सोचै छी? हम आँय? कथी ठंडा दिमाग से? तऽ अहाँके देख, सोचबाक पाइ चाही। कते मेहनत से अबै छै। आँय? पिछला महीना में सेहो 20,000 रुपया देने छलियौ। आँय, अखन तू 40,000 रुपया मंगै छै। ई पहिले अहाँ कहियौ, अहाँ अपना दिल पर हाथ दऽ कऽ कहियौ हाँ जे हमरा माय के ने बाप छै, ने दोसर बेटा बेटी छै, भऽ गेल अकेला हम छी। आँय? लड़ाई शुरू भऽ गेल। आबि गेलै तऽ चुगला आबि गेलै फेर। चुगला आबि गेलै तोरा जे हाँ। कहलियै रास्ता में तऽ कहला कि झगड़े नहि होइ है। ई कथी के टाट है लागल? कथी के? उएह कहियौ बौआ। कथी के फरकी लागल है? आँय, से ए, गाँव में कुत्ता भीड़ होय, बिलाइ बंटवारा होय। ए, कुत्ता चुप रह, सब सुनि गेलै, सब जानि गेलै, नहीं पूरा गाँव में हल्ला भऽ जब गेलै। कुत्ता बिलाइ न जे ई कथी मर्दाना लाश हमरा नहि होय भिन तऽ कयलक। डूबि के मरि जाय के चाही। आँय बाप ले रे, ले, बूढ़ भेल कथी ला- बुढ़ारी आ की ले, दिन भेल कथी कुल्हाड़ी। ला झगड़ा भेलै? अरे, कुछो ला भेलै, खरे ला भेलै, रुपैआ ला भेलै, पैसा भेलै, तऽ पति हाँ। पत्नी के बात होइ है कि दुनू आदमी आपस में बैठ के हल कऽ ले के चाही। ये ले, एना भी नहीं, नहीं, हम गलत छी ना तऽ ले ले लोही ले, हमरा कपार फोड़ दे, फोड़ दे कपार। हम किया कपार फोड़ दिया? हमरा जेल बच्चो जाइ तऽ के एनाही कपार करऽ फोड़ दिया। लगतै, एनाही करऽ लगै छै। पागल इंसान कहिया कहियो गलती बुढ़वा एक्सेप्ट नहीं करे, सब दिना से करा देते। जेहे करम कऽ ले तऽ कहते कि जे हम नहीं केलिए, हम नहीं केलिए। हमरा एकटा कह। बौआ, पिछला महीना अहाँके हम है, चुप गलती नहि चुप कहलहुँ, लेकिन हमरा पहिले कह दे। एगो बात हमरा अहूँ कह के दिअ। हम समझाबै छी, देखी। हमरा माय के ने दोसर बाल बच्चा छै, ने हमरा बाप छै दुनिया में, तऽ के देखतै? रे, ई मर्दवा रे। नहि बुझै छै। मायके नहि देखऽ वाला छै, एहिठाम बजा लो हैं, हम सेवा प्रयास सब हाँ, करबै। सेहो भऽ सकै, हैं? सेहो। आ, पिछला महीना में 20,000 टाका कर्जा पैसा लऽ कऽ देलहुँ, 40,000 टाका मंगैया। हैं, कतऽसँ अनबै? अखनी केना हमर माय अयतै? अखन नहि तऽ अखन 10 सुनू, बरस सुनू, सुनू। 10 20 बरस के बात अइबे करतै अरे अखन नहि सुनू आनबै। ना आ बूढ़ भऽ गेलै आब कहिया याद कोनो जर जुआन छै जे ए, याद जर हमर कोइ माय नहि छै अखन जे छै से रे, खुट्टा छै हम अखन। बुझबै हमर माय छै एहिठाम आबो ओकर दवाइ ओ बीरो सब बात खर्चा खत्म कर आइ, आब जे झगड़ा लड़ाई भेलै से भेलै झगड़ा लड़ाई खत्म कर रे, झगड़ा हम नहि करै छी दुनू आदमी मिल के आइ, रह दुनू आदमी मिल के रह हाथ में हाथ गला में गला दुनू आदमी हमरा मिल। तऽ एकरा गला में गला मिले दुनू आदमी कथी गला से गला मिलो सती बात है। हमरा एकरा से जते दिन अलग भेल कोई कटैत रहै छी राति कऽ तऽ हमरा नींद नहि होइया आ जा ई फरकी सब हटावा हटावा फरकी सब नहि पहिने एकरा कहै छै फेर हमरा दिल के नहि दुखेतै तखन नहीं दुखे तऽ जा ना दुनू गोटा मेल भऽ गेल दुनू गोटा जा ना घर में खाओ एम्हर आउ एम्हर आउ ना एकरा सब हटावा आ, तो नहि हटा तो नहि हटा एम्हर आउ एम्हर आउ। कोई घर फूटे गबार लूटे लोग जते परिवार में मिल के पकड़ू। रहे तते अथी रहे एकरा सब हटा ला सब कोई मिल के खाना पीना बनाबा खाओ साइड करै छी हँ एहन मोन रह सब दिन तऽ भरि गाँव जे छै से जानबे न करत अहुना हमरा तमसा दै छी कारण कि बहुते दिनसँ अपने जे पका कऽ खेलियै ने हँ आ मोन ठंडा भऽ गेल पेट भरै नहि छलै अहाँ तऽ तुरन्ते खिसिया जाइ छियै बनाउ ने कोनो चीज बनाउ कथी बना दो कथी बनायब अहाँ अपना मोनसँ जे बना देबै ने से हम खा लेबै बनाउ ठीक छै जाउ